पुरुषके महिला मरै हइ, पुरुष 13 दिन नहि होइ छै शादी कऽ लै हइ, ओकरा लाइफ जियै ला पार्टनर चाही। लेकिन कोनो महिलाके साथ कोनो घटना घटै, ओ अपन लाइफ जियै ला चाहै आ कोनो जीवन साथी खोजै, तऽ ओकरा सनके गलत अपना समाजमे केकरो नहि मानल जाइ हइ। राजनीतिक दल के द्वारा कानून निर्माण होइ छै, संसद में जाइ छै, आ वएह राजनीतिक दल जे है से एकरा कानून के जे से ब्रेक करायल जाइ छै, आंदोलन के नाम पर, राजनीतिक संगठन के नाम पर, विभिन्न नाम पर। बल्कि खूनी के माफ कऽ दी, लेकिन रेपिस्ट के नहि करी। अगर बलात्कारी हुए, बलात्कारी के कोनो शर्त पर नहि माफी करी। मिलो मतो के कानून से ऊपर उठे पड़तै। सही में हमरा अहाँके परिवेश जे है ताहिमे मजबूत रूप में हमरा अहाँके प्रस्तुत होय पड़त। ई आधार है महिला सबके अपना घर में भी मजबूत होके कोनो घटना घटे है तो ओहिमे अपन गार्जियन के भी मजबूत रूप में कहे पड़लै कि अहाँ बोल्डनेस रूप में एहिमे रहू आ एहन व्यक्ति लग चलू जे अहाँके बात उठायत। महिला अधिकार कर्मी उर्मिला यादव, अधिवक्ता रेखा झा तथा प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य सुरीता कुमारी शाह संगे के सहभागी सबके बहस जनमंच में यह शुक्र रात 9 बजे।